अहाँ 2 घंटा सँ पलंग पर बैस कऽ मोबाइल लऽ कऽ की कऽ रहल छी? काज। हम जे घरक काज सब कहलहुँ से? ओ काज बादो में हेतै। ओ काज बादो में हेतै तऽ आइ खाना नहि भेटत से बुझि लिअ। हम 2 दिन पहिले से अहाँके कहि रहल छी जे राशन पानी खत्म भऽ गेल छै, रवि दिन भोरे अनबाक छै। अहाँ हमरा डिस्टर्ब नहि करू, एखन हम बहुत बढ़िया काज में लागल छी। ट्विटर पर मिथिला ट्रेंड करवा रहल छी। ट्विटर पर मिथिला राज ट्रेंड करवा रहल छियै? ई बहुत बड़का काज भऽ गेलै। कोइ उठला तऽ भरि घर तमला। की हेतै एहिसँ? मिथिला राज बनतै। मिथिला राज बनिए कऽ की हेतै? अपन सरकार बनतै, मुख्यमंत्री मंत्री सब अपन लोक रहतै तऽ मिथिला के विकास हेतै। अखन के सरकार में मैथिल मंत्री नहि छित की? जब मिथिला राज बनि गेल, जेहो बचल छै सेहो अहाँ सब खा पच कऽ बराबर कऽ दियौ। जतबे बुझल अछि ततबे बात कयल करू। मैथिल मिथिला के सब तरह बचा कर रखलकै है। यौ, अहाँ सब विद्यापति जी के तऽ बचा नहि सकलहुँ आ मिथिला बचाबऽ के बात कऽ रहल छी। आब अहाँ बेसी बाजि रहल छी। सही बाजि रहल छी। विद्यापति जी एकटा गीत लिखलखिन की जय जय भैरव असुर भयावन। अहाँ सब विद्यापति समारोहक नाम पर भैया भौजी छौड़ा छौड़ी ई सब गीत के प्रमोट कऽ कऽ महापाप केलहुँ हेँ। अहाँ हमर सामने से चलि जाउ। जाहि दिन विद्यापति समारोहक मंच पर भरि राति विद्यापति जी के गीत बाजत, ताहि दिन अहाँ हमरा सँ मिथिला मैथिली आ मिथिला राज्य के बारे में बात करब। गीत सुनते भोजपुरी, बात करते हिंदी में आ बैसल बैसल मिथिला राज्य ट्विटर पर ट्रेंड करा रहल छथि।